नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। सर्वोच्च अदालत निर्वाचन आयोग के नाम में कारण देखाव आदेश जारी केलक मुख्य प्रशंसा। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी दायर केने मुद्दा में सर्वोच्च अदालत निर्वाचन आयोग के नाम में कारण देखाव आदेश जारी केलक अछि। सर्वोच्च के न्यायाधीश विशंबर प्रसाद श्रेष्ठ के एकल इजलास आयोग के कारण देखाव आदेश जारी कयल गेलै। निर्वाचन आयोग स्थानीय तह के निर्वाचन खर्च विवरण मांग करैत उम्मीदवार सबके देने समय सीमा भीतर खर्च विवरण बुझाव नहीं सकला से अत्यधिक जरिवाना केने कहैत तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी जरिवाना खारिज के मांग करैत सर्वोच्च अदालत में रिट दायर केने छल। यह जरिवाना आयोग कानून विपरीत तोकने कहे तमलोपा अदालत में मुद्दा दायर केने तमलोपा के केंद्रीय सदस्य उमेश मंडल जानकारी देलनि। स्थानीय तह के निर्वाचन में भाग लेने 1,23,000 से बेसी उम्मीदवार सबके निर्वाचन में कयल गेल खर्च विवरण समय सीमा भीतर बुझाव नहीं सकला से आयोग बीतल भादो 31 गते हद धरि जरिवाना आ निर्णय भेल मिति से लागू होब जेहन 6 वर्ष धरि निर्वाचन में भाग नहीं लेब से जेहन निर्णय करैत रोक लगेने विरुद्ध तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के स्थानीय तह में उम्मीदवार रहल विभा ठाकुर, ईश्वर पंडित, बिंदु ठाकुर, भगीरथ लाल, अनवर राइन, सुहेल अहमद लगायत के सर्वोच्च में रिट दायर केने छलनि। ऑस्ट्रेलिया के संघीय राजधानी कैनबेरा में मधेसी प्रवासी सब मधेश के पहिरन धोती, कुर्ता, गमछा तथा साड़ी लगाकर परेड में सहभागिता जनौने छन्। गैर आवासीय नेपाली संघ कैनबेरा के आयोजना में पहिल बेर कयल गेल नेपाल फेस्टिवल में मधेसी आ प्रवासी सब अपन परंपरागत पहिरन में सहभागिता जनौलनि। कैनबेरा निवासी मधेसी प्रवासी सबके नेतृत्व मधेसी समाज कैनबेरा केने समाज के अध्यक्ष रितेश कुमार जानकारी देने छनि। रैली में करीब 40 गोटे मधेसी सबके सहभागिता रहल छल त पुरुष सब परंपरागत धोती, कुर्ता आ गमछा सहित के पहिरन में रहल छलनि त महिला सब साड़ी आ गर गहना से सजल छलनि। देश एक कथा अनेक स्लोगन रहल नेपाल फेस्टिवल के बहुसांस्कृतिक परेड में मधेसी समाज लगायत नेवारी समुदाय, तमांग समुदाय, सनातन समाज आ विभिन्न सामाजिक संस्था के व्यक्ति सब अपन अपन पहिरन में सज क सहभागिता जनौने मधेसी समाज के महासचिव प्रभाकर शाह जानकारी देने छनि। नेपाल फेस्टिवल में मधेसी समाज मिथिला चित्रकला संगे छठ पाबनि के मॉडल सेहो प्रदर्शन केने महासचिव शाह जानकारी देलथि। सप्तरी में 15 वर्षक बच्चा संग बाल विवाह तथा बहुविवाह केने कसूर में एक गोटे अभियुक्त के 15 महीना कैद सजाय सुनाओल गेल अछि। कंचनरूप नगरपालिका 11 गोरपार के 36 वर्षक चंद्र नारायण धामी के कैद सजाय सुनेने अदालत के इजलास अधिकृत कुमार सुवेदी जानकारी देलनि। जिला न्यायाधीश हेमंत रावल के इजलास से आरोपित के बहुविवाह के कसूर में 1 वर्ष आ बाल विवाह के कसूर में 3 महीना कैद सजाय सुनौलक अछि। अहिना आरोपित के बहुविवाह में 10,000 आ बाल विवाह में 3,000 रुपया जरिवाना समेत कयल गेलै। एहि के संगे आरोपित सब फौजदारी कसूर पीड़ित राहत कोष में 400 रुपया जमा कराबऽ फैसला सेहो कयल गेल अछि। जेठ श्रीमती 21 वर्षक मेनुका कुमारी चौधरी आरोपित श्रीमान 15 वर्षक बचिया संग बीतल अगहन 1 गते विवाह क क घर में अन्य कहैत इलाका प्रहरी कार्यालय कंचन रूप में उजुरी देने छलनि। प्रहरी बीतल पुस 25 गते आरोपित के नियंत्रण में लग उजुरी दर्ता केने छल त जिला अदालत यह माघ 17 गते बालिका के सफाई आ धामी के पूर्व पक्ष के लेल जरिवाना कारागार में थुनवा पठौलक अछि। राष्ट्रपति विद्यादेवी भंडारी के सवारी भेल समय सड़क खाली कर क्रम में ट्रामा सेंटर के चिकित्सक के मारपीट केने प्रहरी अधिकारी के कार्यवाही कयल गेल अछि। शुक्रदिन संसद बैसार के संबोधन करैत राष्ट्रपति भंडारी घोड़ा क्रम में सड़क में निकलल समय राष्ट्रीय ट्रामा सेंटर के चिकित्सक डॉक्टर जनित लाल सिंह प्रहरी के लाठीचार्ज से घायल भेल छनि। एहि घटना में संलग्न कहैत महानगरीय प्रहरी वृत्त जनसेवा के वरिष्ठ प्रहरी हवलदार शंभुजंग गुरुङ के जिला प्रहरी परिसर काठमाडौँ निलम्बन केलक अछि। सर्लाही में सीमा अनुगमन तीव्र कयल गेल अछि। अतिक्रमण हटाबऽ उद्देश्य से नेपाल भारत सीमा नाका में अनुगमन शुरू कयल गेलै। प्रमुख जिला अधिकारी इंद्रदेव यादव के नेतृत्व में जिला स्थित सुरक्षा निकाय के प्रमुख लगायत के टोली सीमा क्षेत्र के अनुगमन केलक अछि। अनुगमन टोली प्रजय यादव, प्रहरी उपरीक्षक नरेश राज सुवेदी, सशस्त्र प्रहरी बल के उपरीक्षक तुल बहादुर भंडारी, राष्ट्रीय अनुसंधान उप निर्देशक संतोष ढुंगेल लगायत रहल छलनि। सहायक प्रमुख जिला अधिकारी हरिप्रसाद अधिकारी के अनुसार पूर्वी नाका परसा गाउँपालिका स्थित संग्रामपुर से खुटौना धरि सीमा क्षेत्र के अनुगमन कयल गेल अछि। खुटौना से पश्चिम मधुबनी, छतौना, बारा, उधोरन, बलरा लगायत के नाका के अनुगमन करब सेहो बाँकी रहल है। नेपाल भारत सीमा में रहल बड़का तथा छोट पिलर के अवस्था बुझ तथा सीमा में कयल गेल अतिक्रमण हटाबऽ लेल अनुगमन के कार्य शुरू कयल गेल जानकारी देलनि। ओ कहलनि 10 गजा क्षेत्र में कोनो प्रकार के संरचना बनाबऽ नहि सक संगे जिला संग जोड़ल गेल 51 किलोमीटर खुला सीमाना के ठाउँ में बस्ती नहि बैस संगे दोकान समेत नहि खोलब, मुदा एहि के विपरीत दोकान खोलि कऽ व्यापार व्यवसाय होय तैयार जानकारी देलनि। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी भ्रष्टाचार नियंत्रण आ सुशासन प्रवर्धन में संपूर्ण राज्य संयंत्र एवं सरोकारवाला के एकजुट होब जरूरी रहल जिक्र केने छनि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग के 32वां स्थापना दिवस के अवसर में शनिदिन काठमांडू में आयोजित कार्यक्रम में राष्ट्रपति भण्डारी भ्रष्टाचार देश के समृद्ध आ दिगो विकास में बाधा पहुँचैले वएह एहि के नियंत्रण आ सुशासन प्रवर्धन में संपूर्ण राज्य संयंत्र एवं सरोकारवाला के एकजुट हेनाइ जरूरी रहल जिक्र केलनि। भ्रष्टाचार मुक्त समाज स्थापना आ सुशासन के प्रत्याभूति के लेल अपन अपन क्षेत्र से योगदान आ सक्रियता देखाबऽ लेल ओ आग्रह सेहो केलनि। वो उपलब्ध स्रोत साधन के अधिकतम परिचालन करत सब नैतिकवान, सदाचारी आ ईमानदार भऽ कऽ काज कर सकलनि तऽ मात्र भ्रष्टाचार न्यूनीकरण हैत, एहि पर विश्वास व्यक्त केलनि। Curious on the whole school, that is of the divine Ham father in Larry Mafro, with a fond to Saturn, signing him off. For with Risa from one to peace down That was in he various, the word branded our two veteran, where Satan is to Fellardi of Bumida, leave Abernit for listen. Then it be then what's third one around the register the puppy. Now the deep purple, what was out of the warning one with so. Shap. अहिना प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड सरकार भ्रष्टाचार विरुद्ध शून्य सहनशीलता के नीति लेने आ कोनो कालखंड में कयल गेल अनियमितता के घटना संगे एहिमे संलग्न सबके कड़ा कार्यवाही करब जिक्र केलनि। प्रधानमन्त्री प्रचण्ड भ्रष्टाचार नियंत्रण आ सदाचार प्रत्याभूति करब विषय वर्तमान सरकार के नीतिगत प्राथमिकता तथा न्यूनतम कार्यक्रम में समेटल गेल जानकारी देलनि। भ्रष्टाचार नियंत्रण करत देश के विकास, नागरिक हित आ सुशासन कायम कर अख्तियार स्वतंत्र, निष्पक्ष आ निर्भीकता के साथ अनुसंधान क कऽ दोषी के कार्यवाही के दायरा में आन इनकर कहब रहल छल। भई लागू परेको छ। सेवा प्रवाह गर्ने सार्वजनिक निकायहरूमा सदाचार अभिवृद्धि गर्न सूचना प्रविधिको अधिकतम प्रयोग मार्फत सेवा प्रदायक र सेवाग्राही बिचको प्रत्यक्ष सम्पर्कलाई घटाई सेवा प्रवाहमा हुन सक्ने ढिलासुस्ती, हैरानी र अनुचित लेनदेनलाई न्यूनीकरण गर्न कार्यान्वयनका काम थालनी भइसकेको छ। भ्रष्टाचारका विरुद्ध वर्तमान सरकार अझैसम्म निर्मम हुने कुरा समेत आजको यस महत्त्वपूर्ण अवसरमा म विशेष रूपले दोहोऱ्याउन चाहन्छु। भ्रष्टाचार विरुद्धको संयुक्त राष्ट्रसङ्घीय महासन्धिको पक्ष राष्ट्रको हैसियतले भ्रष्टाचार विरुद्धको विश्वव्यापी प्रयासमा यसै सिलसिलामा महासन्धिमा उल्लिखित विषयको पूर्ण कार्यान्वयनका लागि हाल प्रचलनमा रहेको भ्रष्टाचार निवारण ऐन र अख्तियार दुरुपयोग कार्यक्रम में राष्ट्रपति भण्डारी आयोग प्रकाशन केने स्मारिका विमोचन केने तय अख्तियार के स्थापना दिवस के अवसर में कयल गेल विभिन्न रचनात्मक कार्यक्रम के विजयी सबके पुरस्कृत समेत कयल गेल छल। संयुक्त ट्रेड यूनियन समन्वय केंद्र अध्यक्ष विनोद श्रेष्ठ सरकार श्रमजीवी वर्ग सबके हक हित के लेल कोनो काज कर नहीं सकल आरोप लगौलनि। रिपोर्ट्स क्लब नेपाल लुम्बिनी प्रदेश शनिदिन बुटवल में आयोजना केने कार्यक्रम में अध्यक्ष श्रेष्ठ नेपाल के वर्गीय आंदोलन कमजोर बनल में मुख्य जिम्मेवार सरकारे रहल ठोकुवा कलित श्रमिक सबके लेल सरकार सदैव अन्हरा आ बहिरा बनि कऽ बैसल हिनकर कहब रहल छल। ओ श्रमजीवी वर्ग सबके सम्मान आ अधिकार स्थापित कर सिंह दरबार में शासक आ शासन परिवर्तन भेलो पर बड़का बड़का आंदोलन में योगदान देने श्रमिक सबके अवस्था एखनो ओहना रहल हिनकर कहब रहल छल। ओ देश में कोनो दल के सरकार बनलो पर सत्ता में रहल समय श्रमिक के लेल शासक सब समानती बनल आरोप लगौलनि। अध्यक्ष श्रेष्ठ नेपाल में नीतिगत भ्रष्टाचार बढ़ैत गेल जिक्र करैत अदालत सेहो श्रमिक पाव 10% जेहन सेवा शुल्क कटौती केलासँ थप श्रमिक सब मान में पड़ल उपराग केलनि। हामीले भन्ने गर्छौँ सामन्ती शासन अन्त्य भयो, गणतन्त्र आयो, प्रजातन्त्र लोकतान्त्रिक गणतन्त्रको व्यवस्था सुरुवात भयो भन्दा भन्दै पनि हामीले के देख्यौँ भने भन्दाखेरि नेपालका शासकहरूमा अधिकांश शासन गर्ने सत्ताका साझेदार भएका व्यक्तिहरूमा सामन्तवादको ढङ्गले अन्त्य नै हुन सकेन। राजतन्त्रको अन्त्य भयो तर सामन्तवादको अन्त्य हुन सकेन। त्यसको फलस्वरूप अहिले पनि हामीले भने जस्तो शासन व्यवस्था अझ भनौँ संविधान बनाइरहँदा हामीले भनेका थियौँ। अध्यक्ष श्रेष्ठ सामाजिक सुरक्षा के मुद्दा के कार्यान्वयन कर देशभरि विभिन्न कार्यक्रम आ आंदोलन के तैयारी तीव्र कयल गेल उल्लेख केने छलथि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। टर्की के पूर्वी भाग आ पड़ोसी रहल सीरिया में सोमदिन गेल भूकंप में पड़ि कऽ अखन धरि 22,338 गोटे के मृत्यु भेल संगे 10,000 से बेसी गोटे घायल रहल छनि। टर्की के विपद व्यवस्थापन निकाय अंतर्राष्ट्रीय सहायता के लेल अपील सेहो केलक अछि तऽ उद्धारकर्मी सबके अनुसार टर्की में 18,991 गोटे तथा सीरिया में 3,377 गोटे के मृत्यु भेलै। सीरिया के सरकार नियंत्रित क्षेत्र में 1,340 गोटे हाताहात रहल कहैत विद्रोही पकड़ जमैने भूभाग में 2,037 गोटे के मृत्यु भेल जानकारी देलक अछि। टर्की आ सीरिया अंतर्राष्ट्रीय सहायता के लेल अपील केलनि तऽ विश्व बैंक 1.78 अरब अमेरिकी डॉलर राहत सहायता उपलब्ध कराबऽ प्रतिबद्धता व्यक्त केलक अछि। संयुक्त राष्ट्र संघ के महासचिव एंटोनी गुटेरेस अंतर्राष्ट्रीय समुदाय के टर्की के भूकंप पीड़ित के लेल थप आर्थिक सहायता उपलब्ध कराबऽ आह्वान सेहो केलक अछि। संगे ओ आगामी हप्ता टर्की आ सीरिया के लेल आर्थिक सहायता जुटाबऽ धात्री निकाय के सम्मेलन आयोजना करऽ लेल घोषणा केलनि। एहिसँ पहिने अंतर्राष्ट्रीय रेड क्रॉस आ रेड क्रिस्टेंट सोसाइटी तत्काल अपन आपातकालीन कोष तत्काले नगद सहायता परिचालन केने जानकारी देलनि तऽ संयुक्त राष्ट्र सहायता निकाय 6टा विशाल वाहन राहत सामग्री लऽ कऽ सीरिया पहुँचल अछि। ई सहायता सीरिया के लेल पहिल अंतर्राष्ट्रीय सहयोग समेत देखल गेलै। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।